अछि अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। जन्म भगवानके जे से बुद्धेके अइ छओ तारीखके, जे जयन्ती उपास करतै से छओ तारीखके करतै, आ जे उत्सव उपास करतै से 7 तारीखके करतै, बृहस्पतिके। ओना भगवानके जन्म बुद्धेके अइ, तऽ भगवानके जन्मके जे उपास करै छथिन से सब बुद्धेके करथिन। भगवानके उपास लोक किया करै छै? जे हमरा बेटा होय, नीक सुन्दर सुशील बेटा होय। कुमारि लड़की जे करै छथिन से कहै छथिन कि हमरा कृष्ण भगवान सनके हुनका वर भेटतनि। जिनका सन्तान नहि होइ छनि आ जे जयन्ती उपास करै छथिन आ उपास कऽ कऽ भगवती योग्य मायाके खोँइछ भरै छथिन तऽ हुनका सन्तान होइ छनि। बेटी बहुत रहै छनि, बेटा नहि रहै छनि, तऽ ओहू लए जे उपास करथिन आ उपास कऽ कऽ योग्य मायाके आ राधा कृष्णके रातिमे राधाके खोँइछ भरथिन आ माता योग्य मायाके जे खोँइछ भरथिन, योग्य द्वारा अपना सन्तान दै छथिन, बेटा बेटीके अपने योग द्वारा ओ दै छथिन, तऽ हुनका जे खोँइछ भरथिन उपास कऽ कऽ तऽ बड्ड महत्व होइ छनि आ हुनकर मनके कामना पूरा करै छनि। ताहि दुआरे भगवानके निराहार व्रत होइए। तऽ निराहार व्रत जे करैए तऽ भगवान जे रहै छथिन गर्भमे, तऽ किछु जे खाइ छै व्रत कऽ कऽ तऽ भगवानके कष्ट होइ छनि। आब तऽ ओ नहि छै, केओ केओ निराहार व्रत बहुत कमे लोक करैए, सभ बुते नहि होइ छै। चाय पानि पी लेलक, 12 बजेमे जखन भगवानके जन्म भऽ गेल तऽ जा कऽ हुनका की कहै छै फलाहार केलक, आरती भेल, फलाहार केलक लोक। ताहि दुआरे से भगवानके जे जन्म छनि, भगवानके जे ई छनि ओ व्रत, से बहुत महत्वपूर्ण व्रत छनि। एहि व्रतमे किछु अनुभव रहै छनि जे पण्डित सबके लिखल रहै छनि, ज्योतिषमे लिखल रहै छनि, जे सब दिनसँ सनातनी आबि गेलनि हँ द्वापरसँ भगवानके जन्मके। जेना रामके जन्म मनबै छी तहूसँ धूमधामसँ कृष्णके जन्म मनैए। भगवान जे छथिन चतुर्भुज नारायण कृष्ण भगवान जे छथिन परम ब्रह्म परमेश्वरके जन्म होइ छनि। हुनका जन्म की हेतनि, अवतार होइ छनि। ओ पृथ्वीपर जे जे छथिन से एलखिन आर सब मनुष्यके रूप धारण कऽ कऽ सबटा कष्ट दुःख सुख सब सब भोगलखिन एहिठमन। हुनकर जे कृष्ण जे रहथिन से रहथिन देवता, तखनो गाय चरेलखिन, तखनो माखन मिश्री खेलखिन, तखनो सभटा लीला केलखिन जे मनुखके जे साहससँ हेतै, मनुख अपना हौसलाके बढ़ेने रहत, मनुष्य दुःखके सुखके दुनूके समझतै, ताहि लऽ कऽ भगवान जे छथिन से अवतार लेने छथिन, जन्म लेने छथिन, प्रगट भेल छथिन। योग्य माया माता जे छथिन विन्ध्याचलमे से छथिन प्रगट लेने, अपना योग्य द्वारा सँ हुनकर सन्तानके पूर्ति करै छथिन, धन सम्पत्तिके पूर्ति करै छथिन, दुल्हा जे मङ्गै छथिन हुनका वर दै छथिन। तऽ ताहि दुआरे ई जन्म भगवानके उत्सव जे छै से जरूर व्रत करू, व्रत तऽ जरूर करू। नहि होइए निराहार तऽ फलो फूल खा कऽ चायो पानि पीब कऽ जरूर करू। तऽ ई अपने सबके देलहुँ हँ एहि वीडियोमे इएह अइ, नीक लागत चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब। आब तऽ बिसैरे गेल छी अहाँ सब, हम तऽ निराहारे निसहाय भऽ गेल छी, लेकिन हम तऽ कतहु चुकै नहि छी। चुकै तऽ हमरा कहू फोन कऽ कऽ आ चाहे मैसेज कऽ कऽ जे अहाँ चुकि गेलहुँ हँ। ताहि दुआरे वीडियोमे इएह अइ, नीक लागत जरूर कहब। जय मिथिला, जय माताजी।